खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालो होली, हो हो कालो होली। हमरा पास केहन डॉक्टर सब है, छू मंतर लेके आनू, चलू आओ आओ। देखिए ये क्लिनिक छै, ये क्लिनिक छै, चिंता नहीं करू, केना कोने छी अहाँ, बेकार के करने छी। आओ चलू। आओ आओ आओ, ये छथिन हमर सबके डॉक्टर साहब। आ कोनो चीज के चिंता नहीं, आराम से बैठू, सब इलाज भऽ जेतै। बैठू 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 बैठू, कोनो बैठू, अपना बैसल। डॉक्टर साहब कते दुखाइ छै? की होइया? दुखाइ छै। दुखाइ छै की डॉक्टर साहब? दुखाइया? अच्छा वही पर लेटू, ओहि पर सुतू। हमरा नहि दुखाइया, उनका दुखाइ छै। ए हिनका? हाँ, पहिले कहके चाही कि ने। कोई चीज दुखाइ छै उनका तऽ। की होइया? दुखाइ छै। कथी दुखाइया अहाँके? दाँत दुखाइ छै। दाँत दुखाइ छै? हाँ। ए ई तऽ दाँत दुखाइ छै, कते दिन से पीड़ा भऽ रहल छै। तऽ डॉक्टर साहब अहाँ एहिमे चिंता केला करि रहल छी? ए बुझलियै ने, भऽ जेतै भऽ जेतै, नहि भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै ने। हाँ एकदम भऽ जेतै, भऽ जेतै भऽ जेतै, ठीक छै। तऽ अहाँके दाँत दुखाइया? ठीक छै, आ करू तऽ। डॉक्टर साहब कनि हमर सुन लो। डॉक्टर साहब ठीक होइके चाही। एकदम ठीक हेतै, पहले लोग ब्लड प्रेशर जांच आएंगे। चलू हिनका जे छै ने जे हम दवाइ दऽ रहल छी। जी जी। आरो एकटा सुइ लगतै हिनका, तकरा बाद अपने ठीक भऽ जेतै, बुझलियै? एकटा सुइ लागत अहाँके, तकरा बाद जे छै सब ठीक भऽ जेतै। लगा दियौ, रंग बिरंग के गोटी खिया कऽ तऽ थाकि गेली, तैली अपने लग लगा दियौ। अच्छा ठीक छै, चिंता नहि करू अहाँ सब। ठीक भऽ जेतै, रहू ने, ठीक भऽ जेतै। डॉक्टर लग छी ने, ठीक भऽ जेतै। मतलब कि दाँत जँचाबऽ आयल छी तऽ ब्लड प्रेशर जाँचे देलहुँ हँ, ओहिके बाद अहाँके खून जाँच हेतै, पेशाब जाँच हेतै, दिशा जाँच हेतै, आरो छालाके जाँच हेतै, पूरा शरीरके बुझू जे अलग अलग भागके छै जाँच हेतै। दिशा पेशाब लेने छी बाबूजी? देखा लियौ। बाप रे बाप, पूरा टोल के चपाटा छी। हम बुझलिए उम्हरे ल न जाओ, पागल बना के आदमी लगे रे। आप तो पूरा टोल के उठा के लायल छी। ओना नहि पिता ने डॉक्टर साहब, नहि बुझै छियै हम सब तऽ कथी करू। हमरा सबके तऽ परेशान भऽ गेल छी, राति दिन के नींद ओते जे छै जे दिशा जे छै एके दिन में केलखिन, क्या दिन से जमा केने छथिन? एके दिन के है। हे भगवान, सुनू अहाँ के जे छै जे सब चीज ठीक भ जेतै। हां ओते ओतऽ से अहाँ दिशा के लग चले जाओ। हां ओ अहाँ के के कहलक लाबऽ के लेल? एहि ठाम जे छै जे सब चीज अहाँ के सुविधा छै। एक गोरा की दिशा पिसाब लेने जाओ, सबके इलाज भ जाए। तै दुआरे राइते से जमा करऽ लगलियै? नहीं नहीं, चले लगलियै जे कहलियै दिशा पिसाब धऽ लै छी। अच्छा ठीक छै, एकटा हिनका सुइया लगबऽ पड़तै, बस कनी काल के बाद में ठीक भऽ जेतै। लेकिन सुइया के दाम कनी महंगा छै, बुझलियै? ओहि लए ठीक। की बात है डॉक्टर, ई हमर पेशेंट है या की बात है? अहाँ के पेशेंट से तऽ की भऽ गेल? केना ये रहतै? ई हमर पेशेंट है। हम एकरा सब कतऽ पठेली, कतऽ आ गेल? के लटके एकरा? अहाँ के पेशेंट से अहाँ के बोलते है खरीदा कौन डॉक्टर छी अहाँ? एकर दांत के बीमारी है कि कथी? गाइनो है एकरा? एकरा बच्चा है? हां एकरा पेट में बच्चा है? हां है बच्चा। एकरा पेट में बच्चा है? हां है। फेर हम कहते छी ना हम रहू जे कहते से साफ कथी कहते? जा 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 अकेला करै छी हमरा सबके। ठीक बात तो नहीं नहीं ठीक बात नहीं नहीं पागल है नहीं बच्चा का दांत के सुइया से ठीक हो जाए। सुनू ना, एकटा सिरिंज सुइया लऽ कऽ आउ। सुनू ना, हिनका जे छै से ई सुइया जे छै दऽ दियौ। हाँ बाकी बात हम करै छी, अपने कनि आउ तऽ ठीक से लगा देबै। बहुत ठीक, चिंता नहि करू, अहाँ करू। हाँ डॉक्टर साहब कहू। आब सब हिनका जे छै चेक भऽ रहल छै। हाँ बिल्कुल ठीक भऽ जेतै, अहाँ सब टेंशन एके बेर नहि लिअ। ठीक छै, ठीक भऽ जाइके हाँ चाही। भऽ जेतै, एको रत्ती नहि दिक्कत है। अहाँ जे छै से हिनका चेक जाँचमे जमा खर्चा जे छै जे 20,000 रुपया पड़तै, बुझलियै? 20,000 ठीक भऽ जेतै ना? बिल्कुल भऽ जेतै, एहिमे चिन्ताके कोनो बात नहि छै। दिशा जाँच, पेशाब जाँच, खून जाँच, तमाम कते रङ्गके चेक जाँच भेलैए। बातो हिनका पूरा छै, अथी RCT करऽ पड़तै। हाँ सबटा चीज हम करबा रहल छियै, आ एकदम से हुनका ठीक भऽ जेतै। हाँ ठीक भऽ जाइके चाही कि पैसा लागि कोनो बात नहीं, पैसा लू लेकिन ठीक भऽ जाइके चाही। हेतै, ठीक छै। लेल जा डॉक्टर साहब। हेतै, ठीक छै। पूरे 20,000 हेतै, कोनो बात नहि, अहाँ पर विश्वास है हमरा। ठीक भऽ जाइके चाही। बहुत परेशानी भऽ रहल है, राति राति भर सुतै नहि छथिन। हमरा कहुना के डॉक्टर साहब ठीक कऽ देबै हुनका। हिनका बुझियौ ठीक भऽ गेलै। अहाँ सब एकदम जाउ बढ़िआँसँ। हाँ घर पर जे छै जे ओहिठमा काउंटर पर जे छै दवाइ तवाइ लऽ लेब, बुझलियै? पुर्जा जे छै जे ई पुर्जा अपने लेने चलि जाउ। डॉक्टर साहब हे दिन राति जहाँ से अबै छी तऽ कहरैत रहै छै, ठीक भऽ जाइके चाही बढ़िआँसँ। पुर्जा लिअ, काउंटर पर दवाइ लऽ लेब, आ 15 दिन के डोज से बढ़िआँ से हुनका जे खुअबियौ, ठीक भऽ जेतै। डॉक्टर साहब ठीक भऽ जेतै कि नहि? ठीक भऽ जेतै। अच्छा ठीक भऽ ठीक भऽ जेतै, टेंशन चलू नहि। बुआ ठीक भऽ जेतै। डॉक्टर साहब हाँ आब की केना विचार आब निकालल जाय? हेतै, भऽ जेतै। अहिना जे छै जे अहाँ कनि दोसर दोसर खोजि खोजि कऽ लबैत रहब। जनकपुरमे की छै से अहिना पसंद सब बौआइत रहै छै। हाँ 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 देखैत रहै छी, एम्हर से ओम्हर बौआइल, एम्हर से ओम्हर गेल। जकर जे छै जतेक तगड़ा रहल तकरा ततेक पेशेंट है। हाँ अहाँ बढ़िआँ काज करैत रहू, हमरो तरफसँ बढ़िआँ अहाँ पढ़िते रहू। अहाँ चिंता नहि करू ने यौ, हम अइए सुबह तक ड्यूटी लगबिते रहै छी अस्पताल रोड में ने। आ जते बात रहै छै सब अपनहि लए हम अबै छी ने, जते पेशेंट जे होइ छै। हाँ यो दोसर से हमरा कोनो टेंशन नहि, जे है से प्यार दे। जय लक्ष्मी जय। डॉक्टर साहब अब कनी और कनी आ महीना बीतल जाइ छै, दसैँ आ जाइ छै कनी। हेतै, अहाँ जल्दी जल्दी लाउ ने, कते कते दिन पर लगै छी, जल्दी जल्दी लाउ। हेतै, ठीक छै, जाउ बढ़िआँसँ। आ ओ बैसल हेतै ओकरो पठा देब। सर बैसू बैसू। धन्यवाद सर। भऽ गेलै ने? एकदम सर। नहीं ठीक भेलौ रे, नहीं ठीक भेलौ रे, नहीं ठीक भेलौ। तब कथी कहै छै? 20,000 खर्चा करियो से देखली नहीं तोरे सामने में। कत्ता ल दियो तोरा, तू कह ना। टेम्पू पर चढ़ा के तोरा लगलियो 20,000 खर्चा करियो। अब डॉक्टर केहन दवाई देलकै से हम की जाने गेलियो? हैं, तो डॉक्टर सब सोचते जे केहन दवाई दू। हे भगवान, केहन केहन डॉक्टर सब आइ छै, कोन सुइया दे दै छै? काका की भेल रे बउआ? हां देखी ना, दांत दुखाइ छै, दिन रात कहरैत रहै छै। डॉक्टर लग लगलियै क्लिनिक में। हां डॉक्टर सुइया देलकै। कोन डॉक्टर छलै? अरे वही जे डॉक्टर कोन, हम नाम बिसरि गेल छी अभी। क्लिनिक में लगल छलियै, बढ़िया क्लिनिक में। दिलवाला दिलवाला। तो वो लेडीज के डॉक्टर है वो। हां परसौती सबके होई वही के डॉक्टर है। ये पठा देने चलो, ठकि लेलको तोरा। अरे ये गोरा कहलक जे दिलवाला डॉक्टर बड़ बढ़िया है, तो वही जब लगलियै। तो ओहिठाम बोर्ड में नहीं देखलो? आ 20,000 रुपया खर्च भेल बउआ। ठकि लेलको। ओहिठाम जाके दू चारि आदमी से पूछ के बढ़िया डॉक्टर कोन है ओहिठाम ल जाओ। ठकि लेलको। गेलो 20,000 रुपया। बाप रे बाप। लोग बढ़िया बुझ के सूझ के डॉक्टर सब एहिठाम देखै छौ ओहिना लागल रही आदमी सब के। 20,000 कमाई में कुछ लगे छै, आ 20-20,000 खर्चा के गेलियै, आ उ डॉक्टर खराब भ गेलै, नशा के सुई दऽ देलकै, कथी दऽ देलकै। तो बात नहीं बुझलो होतै पर नहीं बात बुझतो हो। ओहिठाम दू चारि आदमी से पूछतो, भाई हम जाइ छी एहिठाम आयल छी, कोन डॉक्टर बढ़िया है? आ तो गेल है दोसर के बात सुन के, तो वही पर ओना भ गेलै ने। 20,000 के तो कोनो my बाप नहीं। चलू ने जाइ छी डॉक्टर के। बढ़िया डॉक्टर होत। हां आ फिर कोन डॉक्टर बढ़िया? चल हम ओहिठाम जा, डॉक्टर लग जाइ छी। सरकारी चल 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 चल। अब हम सब ओते नहीं जानै छी रे बउआ। चल हम चल डॉक्टर के ठीक कर देबै। की भेल अहाँ सबके? कैला नहीं ठीक भेलै? आब केना करै छी? खाइते है दांत। 20,000 रुपया अहाँ ठकि लेलियै। 20,000 रुपया हम कहाँ ठकलियै? है ओना केना करै छी? के ठकलकै? अहीं ठकलियै। अहाँ के पैसा चाही कि नहि? हां हां अहाँ के गौमा से लऽ के आयल रहे से जे 5-5 हजार के लऽ 10,000 एम्हर छै, 10,000 हमरा लग लिअ धरू। ओहि लए ना करू की कतऽ कहाँ से आबि के जाइ छी ढाई जनी अहाँ सब। ठीक है, 10,000 हमर गेल तऽ गेल, लेकिन दर्शक लोग अपने सबके हम प्रणाम करै छी कि संबंधित जगह डॉक्टर बढ़िया देख कऽ बुझि सुझि कऽ आ तब इलाज कराउ, नहीं तो हम ठकैली 10,000 अपनहु सब ठकान कते छै ठेकान न है। ताहि लऽ कऽ देख कऽ डॉक्टर बढ़िया देख कऽ जाउ। दलाल सबके चक्कर में अहूँ सब नहीं पड़ब, ई हम विनती करै छी। हम तऽ फंसि गेली, लेकिन अहाँ नहीं, अहाँ सब नहीं फंसब।